उठा के पटक देता। यहो तऽ लगले रहै छै। चला कल चला, हम नहि जोर करतियै तऽ हेतियो। हे के हम कथी करतै? छठि पाबनि खाली खुनमा खून भए जेतै आदमी। मूड़ी कटि जेतै, जान नहि छोड़बै। मुड़ी कटि जेतै जान मरकी बड़ा अपने नहि रहतै तऽ छठि की करबै करि कऽ? लाल रुइया काटो काट, ये बड़ी ठहरल पानि छै गो। ओ साँझे में देखा दै छै नाना गाम के रास्ता के रहै छै, पानि चलि जाइ छै झोरै लए। ककरा? पहिले नहा के फ्रेश हुआ। ककरा लए पंचायती करै लए जेबै? नहि जेबै, मुखिया लए जेबै। अरे तोरी में मार लगे हमरा तऽ हम जेबै, जतऽ जेबै ततऽ। यहाँ की करऽ जेबै तऽ फेर पंचायती? अहिए जेबै ने। हाँ, हम जेबै जतऽ अरे जाके। हालिए जाओ, छोड़बै कहाँ के? ओकरा देखा देबै हमर टुनकी वाला के केहन होइ छै लोक के घर वाला के मारनाइ। हमरा मारैत रहे, यहाँ भावो भैंसुर राखने रहियै ने। हम तऽ ओकर कनि इज्जत करैत रही, केहन गेली कोढ़ी भाव एहने भऽ जेतै। भैंसी को कहे लोक गाड़ो ने पढ़ै लए। घर वाला के बेजा मन तऽ पीट पड़ोसिया जरा के दै है। इज्जत। ए, घर वाला के बेजा तऽ पड़ोसिया के इज्जत। मन भी जरा देलकै तब गाड़ि पढ़ लियै। जल गेलै हे, देखै छियै ने, ठेल गेलै। सब चल ना। आ, मतलब तू ओकर कोदारि फेंक देलही कोना केना? हाँ। कोदारि फेंक तऽ मुदा देलको, अखन ये नहि चलो है। के? वएह तऽ भेटलै नहि कोदारि से? हाँ, वो ओकर सब धन संपत्ति लूटि लेलकै हमरे घर वाला। केना करबै गरीब अरे जा आदमी हम? भला कतऽ का। कतऽ हम की करबै से कहतऽ। ओ काम तोहर छियौ, हमर नहि छियै। हमर लड़ाइ तोहर के नहि काम। हमर काम रे घाट छोड़े नहि, ओकरा अपना घाट पर जाना है। आ बीच में केना के बुढ़वा 300 मारै छलै, हम से कहै छियै। चुप हे तोही, तोरे उतारल ई छौड़ा नहि रहतै कुछो, ओकरा भीख मांगऽ पड़तै। भीख मांगै छै, हमही कंगाल कऽ देलियै यऽ। केना करबिही तऽ ओ कहै अपने छै जे लवका लवका मुदा कनिया भए करै गेल, छै। कोदारि फेंक देलही। चल मिला पता तू करिया, जेबै पैर पकड़ि लेबै। भगवान, आब हम क्या ई माने पाबनि के काम करबै कि वएह करबै? हम ओकर पैर पकड़ि लेबै तऽ भेलै ने जे भेल छलै। भेल भेल। भेल। मारबो केलकै, पैरो पकड़ि लेबै। हेतै ले, ठीके छै। नहा ले निकैया, कहैत रहबै बौरो ई काम सब नहि कर। टूटलै पीठी में एकरा दिए ने। टूटलै, लिअ सकतै नहिए ने जते लड़ाइ करै लए बोलौ तऽ। मारल नहि भेलै तऽ मारि खायल भेलै ने। हँ, वेहे। तब ने ओ घाट हासिल भेलै ने, तऽ ओ घाट हासिल हेतियै या। जल्दी नाव थाकि गेलियै हम। छोड़ि दियौ, भए गेलै। यौ। नमस्कार। यौ भाइ साहब, प्रणाम। कतऽ जाइ छियै एना? सुनि ने लिअ जे अपने सब यही दीपावलीमे बम आ फटाका फोड़ै छियै, एक दोसरके कनि नुकसानियो होइ छै, ते होते अपने सबके प्रणाम करै छी। विनती करै छी, बम आ पटाखा हानिकारक बम आ चीज पटाखा चीजके यूज नहि करबै, इस्तेमाल नहि करबै। फुलझाड़ी चिड़चिड़ी कोनो बात नहि छै, घर परिवारमे आ अपन चला चिड़चिड़िया सकै। यूज करब तहूमे ने, चिड़ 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 करब। तहूमे सचेत भए कऽ अपने सब फुलझाड़ियो या आ चिड़चिड़ियो छै से चलेबै। नमस्कार। नमस्ते। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल, जते चाहे वाला दर्शक है। जी, सबके प्रणाम करै छी। हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।